तो आज जो गाना मैं लिख करके लाया हूँ मैथिली अंगिका में है और जो लड़कियाँ जो एटीट्यूड दिखाती है उसी पर ये आधारित गाना है। चलिए गाना सुन के आपको समझ में आ जाएगा किस टाइप का गाना है। तू त घूमै ल जाइ छी पारक, हम छियै गाम के गमछी धारक, जा कऽ भैंस चरायल छियै। आ तोहर जतेक मेकअप किट छौ हम तऽ पुरिया खायल छियै। तोहर जतेक मेकअप किट छौ हम तऽ पुरिया खायल छियै। खाइ छी जतेक पिज्जा बर्गर हे गै, चुऐ छै तारसँ गरगर, जा कऽ रोज चढ़ायल छियै। तोहर जतेक मेकअप किट छौ हम तऽ पुरिया खायल छियै। तोहर जतेक मेकअप किट छौ हम तऽ पुरिया खायल छियै। तो दोस्त कमाल का गाना बना है लड़कियों के एटीट्यूड पर, और यह गाना आप हमसे फुल लिखवा सकते हैं। नीचे व्हाट्सएप नंबर है, संपर्क करके फीस भेज के यह गाना लिखवा सकते हैं। हम कोई भी मुखड़ा आपको सुनाते हैं तो वह गाना अधूरा रहता है, लेकिन ये वाला गाना अब फुल हो चुका है। मतलब कि आप अगर पेमेंट कीजिएगा तो 10 मिनट के अंदर आपको गाना मिल जाएगा। लेकिन अन्य गानों में जो भी दूसरे गाने हैं उसमें ऐसा नहीं होता, एक दिन का टाइम होता है, लेकिन ये गाना पूरा है, आप तुरंत ले सकते हैं। तो चलिए मिलते हैं अगली वीडियो में।